ए बड़की कनिया, एखन चाय बना कऽ दिअ ने, कखनसँ बैसल छी। बाप रे बाप, पाला पड़ै छै बुझलहुँ। अपना बिहारमे आब प्रचण्ड ठण्डी चालू भऽ गेल हन। एहन ठण्ड छै जे देह हाथ सब पाथर भेल छै। वज्र ठण्डी आब पड़ऽ लगलै। कखनसँ कहै छी कनि चाय एक रत्ती लाउ। हँ, ई नहि जे साउस माय बैसल तऽ आब चाय बना दै छी। बेर भेल, हमसभ बेरे तकैत रहै छलियनि, आ जँ कनि देरी भेल, हमर सबके साउस माय सीधे माथेपर उझेल दितथिन चायके, देरी जँ भऽ जैतै तऽ। आब ओ समय छै? आब तऽ हैया बैसल छियै। कनिआँ, चाय लाउ ने। आ ए बड़की कनिया, भेलै चाय? लाबऽ लाबऽ लाबऽ। देखियौ, हैया पुतहु हमरा चाय बना कऽ दऽ गेलै, बुझलियै? प्रचण्ड ठण्डी आब पड़ैए। वाह, चाय जे बनेलक हन, कहै छी, हमरा बड़की पुतहुके हाथक चाय अमृत होइ छै, की कहू अहाँ सबके। आ ठण्डीमे तऽ आब चाय जए बेर भऽ जाइ छै तए बेर पी लै छै, कनि मिठगर नीक लगै छै, बुझलहुँ? तऽ अहाँसभ पीलहुँ चाय? बड्ड अमृत सनक चाय बनबै छै हमर बड़की पुतोहु। तहन हमर सबके जे साउस छलखिन, हुनकर खिस्सा की कहू। एतेक कड़क शासन, मने केश खोपा जे कऽ दियनि, आ से जँ केश खोपा कनि टेढ़ भऽ जैतै, तामसे उझारि कऽ फेक लै छलखिन, बुझलियै? आ कहितथिन, फेर बना। आ फेर बनबियै। टिकली, सिन्दूर, केश खोपा रोज करियनि साउसके। आँय, आ जेँ कि कनि एम्हर ओम्हर भऽ जैतै, एना कऽ आँखि उनटा कऽ तकै छलखिन। हमसभ साउसके डरे थर थर कँपैत रही। आबक लोक, आब तऽ उएह सङ्गे खेनाइ पिनाइ, उठनाइ बैसनाइ, सब पुतहु सङ्गे। आब अपन जेहन देश तेहन भेष। आब धीरे धीरे समय बदललै हन, आब पहिलावला समय नहि ने छै। हमसभ तऽ बड्ड साउस मायके बर्दाश्त कऽ कऽ रहलियै, बुझलियै? तहन चाय पी लै छी। ठीक छै, राखै छी। जय मिथिला, जय मैथिली। फेर भेटब दोसर वीडियोमे।